सरकार तरफसँ सुविधा मिलै तऽ एतेकके पानिमे हमसभ हेलके कीड़ा फकौड़ा साँप कीड़ासँ केतना हमसभ बचली हँ। तऽ हमरा सबके दिक्कत होइया, अथी भर कन्ना के पानि रहै छै, धिया पुता के कन्ना पर धऽ के पार करै छियै, ई देवाल पकड़ के पार होइ छियै, गिरियो जाइ छियै पानि मे। पर्चा तऽ देबे नहि करैया, इंदिरा आवास की करतै आ योजना की करतै, कुछो नहि हमरा सबके अभी तक मिल रहल है। साफे नहि, सब धिया पुता सुन अबरा जकाँ गाछीमे रौदामे बुआइ हइ। कनि इसकुलो खुलल रहै छलै तऽ इसकुलोमे जाइ छलै। आगे देखै छियै पटनामे, चारवल मधुबनीमे सबके नौकरी रहै झाड़ू बहारूमे, हमरा सबके सेहो सब नहि यऽ। कथीसँ जियब? कोइ सूप डगरामे कते होतै? हमरा सबके गरीब आदमी छियै तऽ नौकरी चाकरी नहि देतै तऽ डगरामे पेट भरतै? 10 4 गो धिया पुताके कहाँसँ पेटबाल करबै? अथीके सरकार महाराजके जमीन छै, सीलिंग वाला छै। हँ, महाराजके। आइ हम आयल छी राजनगर प्रखंड के करहिया पंचायत में, जतेक एहिठाम घर द्वार जे छोट मोट झुग्गी झोपड़ी जकाँ बनेने छथि, हिनका सबके अखन धरि पर्चा नहि मिललनि हँ। सरकारी जमीन अछि, मुदा सरकारी जमीन रहलाके बावजूद भी हिनका सबके इंदिरा आवास, प्रधानमंत्री आवास योजनाके सुविधा नहि मिलै छनि, कारण जे हिनका सबके नाम से जमीन नहि छनि। की नाम भेल चाची? चानू देवी नाम। हम सब छी डोम मल्लिक कहाइ छी, डगरा सूप बनबै छी। तऽ ई जमीन जे जतऽ घर बनेने छियै, तऽ अखन धरि एकोटा मकान तकान एहिठाम नहि देख रहल छियै? नहि कल, नहि टंकी, कुछो नहि आबऽ दै छै। मकान के लेल जे छै से अप्लाई नहि केलियै? नहि, अप्लाई देने है, नहि होइ छै। तऽ ई जमीन जे छै से अहाँ सबके अपन अछि ने? नहि, अपन नहि, सरकारीमे बसल छी। हमरा के पर्चा नहि दैया, तेँ अहाँके घर अखन जे छै से नहि दऽ रहल? हँ, पर्चा खोजै छै, कागज पत्र खोजै है, तब भेटतै। दादी, ई बताउ जे अहाँ सबके एहिठाम रहऽमे कोन तरहक जे छै असुविधा भऽ रहल? कोनो सुविधा नहि हमरा सबके मिलैए सरकार तरफसँ। सरकार तरफसँ सुविधा मिलै तऽ एतेकके पानिमे हमसभ हेलके कीड़ा फकौड़ा साँप कीड़ासँ केतना हमसभ बचली हँ। तऽ बुझू कि जे एगो महिला ग्रुपवला जे हइ से हमरा सुनके जान बचा रहल हइ। हमसभ तऽ गरीब आदमी छी ने, निबुनही छी ने। हमरा सबके पर्चा दैए नहि, घर दैए नहि, कुछो दैए, तऽ कथीके रोडपर आब भटकि रहल छी? खाली भोटे लिए सर आब लाभ रहै छी सरकारके, आओर बाँकी बात कोइ चीजके सुविधा हमरा सबके नहि भेटैए। तऽ एहिमे जे रास्ता एहि दने निकलैत हेबै तऽ धियापुताके जे छै से गड्ढामे गिरऽके डर नहि लगैत हैत? की करियै तऽ आब गिरही के डर रहतै तऽ की करबै? गिरियो पड़ै हइ, सियानो गिर पड़ै हइ, तऽ बच्चे हइ। स्थानीय विधायक जी अब तो मंत्री बन गए हैं, तो उनसे मांगिए ना। तऽ मांगबै से सर, ओ हमरा सुनसे बातो नहि करै हइ, तऽ केना मांगियै? तऽ देख सकै छी अहाँ सब, हिनकर सबके जे छै रोष छनि जे घर तऽ बनेने छथि, हिनका घरके लेल जगह सेहो छै, मुदा घरक जे एकटा कागज होइत छै पर्चा, ओ पर्चा अखन धरि विभागके द्वारा हिनका सबके जे छै से मुहैया नहि करायल गेलै। की नाम भेल अपनेके? अहाँ हमर गरकन मलिक। गरकन मलिक जी, बच्चा सबके पढ़बै छियनि कि नहि? इसकुले बन्द है तऽ केना पढ़तै? इसकुल नहि खुलल है, बन्द है, धिया पुता सुन की करतै? बौआइ है। सरकार कहै छै जे हम ऑनलाइन पढ़बै छियै। ए, कोइ नहि, कुछो नहि पढ़ाबै है ग, साफे नहि। सब धिया पुता सुन अबरा जकाँ गाछीमे रौदामे बुआइ है। कनि इसकुलो खुलल रहै छलै तऽ इसकुलोमे जाइ छलै। जब आंगनबाड़ी वाला काज जे जीतै तऽ आंगनबाड़ीमे बच्चाके जे सुविधा दितै पढ़ैके लिए सेहो, जब सचिव है अथी सुन जे बनै है से सुन बच्चाके कोनो चीज लऽ जैतै तब ने। नहि कोइ बच्चाके देखैवला, नहि कोइ मास्टर पढ़बैवला, सोझे ओकरा दरमाहा मिले, बात खतम है, आ गरीबके बाल बच्चा भटकौ। आ इसकुलमे जाइ है तऽ मास्टर आ मास्टर रहै छै कुर्सी पर बैठल, धिया पुता रहै गाछीमे खेलैत, तऽ कोन पढ़ाइ पढ़तै? देखियौ, बहुत पैघ बात ई कहै छथि जे बच्चा सबके पढ़ऽ लेल तऽ हमसब भेजबेबै, मुदा इसकुलमे पढ़ाइए नहि हेतै तहन तऽ जे छै से कोनो फायदे नहि हेतै एहि परिवारके। सरकार जे छै से आङ्गनबाड़ी खोलि देतै या सरकारी जे छै सरकारी विद्यालय खोलि देतै, जहन इसकुलमे पढ़ाइ नहि हेतै तहन कोन फायदा हेतै? ई प्रकारके जे छै से हिनकर सबके जे छै से एकटा कष्ट छनि, एक प्रकारसँ हिनकर सबके जे छै से रोष छनि जे ई व्यवस्था सरकारी विभागमे अछि। की कहऽ चाहै छियनि? तऽ हमरा सुनके किनु बात, सरकारेके जे आदेश हइ से हमरा सुनके गरीबके आदेश निकालो, पर्चा दो, हमरा सुनके घर दो, दुआर दो, इएह कहबनि कि कथी कहबै? नौकरी चाकरी हमरा सुनके नहि दैए। कतेकके देखै छियै पटनामे, चारवल मधुबनीमे सबके नौकरी रहै झाड़ू बहारूमे, हमरा सबके सेहो सब नहि यऽ। कथीसँ जियब? सूप डगरामे कते होतै? की कहलियै? कहलियै सूप डगरामे कते पेट भरतै? हमरा सबके गरीब आदमी छियै तऽ नौकरी चाकरी नहि देतै तऽ डगरामे पेट भरतै? 10 4 गो धिया पुताके कहाँसँ पेटबाल करबै? नहि बाँस भेटै, एगो बाँसके जाइ मोलबै ला तऽ 400 500 रुपैआ कहै छै। गरीब आदमी केना कऽ जीबै? तब ओ समयो नहि हिनका सबके रहलनि हेँ जे कम दाममे जे छै से बाँस मिल जेतनि तऽ बढ़िआँ बढ़िआँ जे छै से बर्तन बना कऽ से बेच सकै छथि। सूपा भेल, ढकिया भेल, पथिया भेल, ई सब बेच सकै छथि। तऽ कहै छथि जे 400मे जखन हमरे बाँस मिलत आ जखन बेचऽ लए जाइ छी तऽ ओकर पूरा दाम नहि दैए। 50 रुपैआ एगो सूपके, 50 रुपैआ। तऽ 50 रुपैआमे 4 गो बाल बच्चाके कहाँ से गुजर कटबै, कहाँ से खियबै? आँय, अन्न बिनु तऽ तरसबै, अन्न बिनु तऽ मरबै। आयल छलैया दुनिया दुनियादारी के सबके फोटो लऽ गेलै आ कहलकै कि जे आप लोग किने से ग्रुप बनाइए आ ग्रुप बना के जे हम लोग किने से ये जे कते 900 के बोलू महीना देंगे, 300 के रोज से 900 के महीना देंगे। आ से गेल रहै, फोटो लऽ लेलक, कथी सब लऽ लेलक, कागज पत्र लेलक, अभी तऽ कोइ सुनवाइ नहि। बड़ हमरा सबके दिक्कत होइया। अथी भर कन्ना के पानि रहै छै, धिया पुता के कन्ना पर धऽ के पार करै छियै, ई देवाल पकड़ के पार होइ छियै, गिरियो जाइ छियै पानि मे। तऽ अहाँ सब देख सकै छी जे ई जे कहै छथि बिल्कुल वास्तविकता छै। जहन पानि ज्यादा होइत हेतै तऽ ई जमीन लेवलके जमीन घर बनेने छथिन, एकोटा माटि भरि कऽ नहि बनेने छथिन, तहन हिनका घरमे पानि घुसैत हेतनि आ बाल बच्चाके जे पार करऽके लेल छै से निश्चित रूपसँ कन्हा पर लऽ कऽ जाइत हेता, कारण जे ई गहिरा जगहमे घर छै। तऽ गहिरा जगहमे घर होबऽके कारण पानि लागि जाइत हेतै, बच्चाके चलऽमे असुविधा होइत हेतै। ओहुना रास्ता देखै छी अहाँ सब जे पोखरि किनारे किनारे देख रहल छियै, बहुत कम चौड़ामे रास्ता अछि आ ओहो रास्ता हमरा लगैए पोखरिके जे भिंडा अछि ताहिके किछेर पर जे बनल अछि तऽ गिरऽके डर बहुत समय रहैत होइत। तऽ अहाँ सब देख सकै छी जे पुवारी साइडमे जतेक घर बनल अछि एकर अखन धरि पर्चा नहि मिलल है। सब गोटे घर तऽ बनेने छथि टट्टी फड़कीके, मरीक परिवार मोटा मोटी 70 परिवार छथि, लेकिन अखन धरि हिनका सबके पर्चा नहि मिललनि हँ। एहि साइडमे जतेक गोटे छथि हिनका सबके अपन पहिलुका घरारी छनि, तऽ हिनका सबके कोनो दिक्कत ओहि तरहक नहि अछि घरारीके। मुदा घरारी भेलाके बावजूदो हिनका सबके लेल रास्ताके सुविधा हेबाक चाही या लाइटक सुविधा हेबाक चाही, ओ सुविधा अखन धरि हिनका सबके अखनो नदारत अछि। मुदा जखन एहि बस्तीके शिक्षा व्यवस्थाके आकलन कयल जाय तऽ 0/0 एहि परिवारके अखनो शिक्षा दर हम कहि सकै छी जे। धन्यवाद। चैनलके एखन धरि सब्सक्राइब नहि केलहुँ हेँ तऽ सब्सक्राइब जरूर कऽ ली, बेल आइकनके सेहो दबा दी। धन्यवाद।